नया साल में सासुर से हकार आया है, नया साल में सासुर से हकार आया है, और ठंडी में ससुर को बुखार आया है, और ठंडी में ससुर को बुखार आया है। अहाँके केना मालूम कि ओकरा बाबू के बोखार लागल है? अरे लोचना के मोबाइल पर फोन केने छल अहाँके बाबू, तऽ कहलकै हमरा कनि सर्दी भऽ गेल हन, जुकाम भऽ गेल, खांसी होइए नेमान, तऽ हम बाबू बतियेने के रहियै। जब बाबू के जब बोखार लगतै तऽ माय हमरा फोन नहि करतै, और अहाँके लोचना के मोबाइल पर फोन आयल ग? हाँ, हमरा मोबाइल पर फोन एलै, कल के मेहमान एना एना बात है। ये सब बात छोड़ू, आइ नया साल के दिन में सब अपना अपना घर में रहै छै और अहाँ सासुर ला निकलि देलियै। जे तू बता छी, ससुरारि होइ है कथी लए? दुखे सुख के लेने ससुरारि होइ है। आँय, दुख होइ है तब ससुरारि जाइ है, सुख होइ तब ससुरारि जाइ है। ओनाहितो आइ नया साल के दिन है, घर पर तऽ लोक सब दिन खैबे करे है, ससुरारि में जाके जे खाइ है मुर्गा मीट मछली, ओकर आनंद कुछ अलगे रहे है। पबनी तिहार में सब लोग अपना अपना घर में रहे है और अहाँ सब पबनी में छोड़ के हमर सब नैहरा चलि जाइ छी, ई कोनो बात भेलै? तऽ ई ससुरारि हमरा लाज लगैत रहै है, लाज लगैत रहै है, हमरा जाइ छी अपन नैहर ए, तऽ। खाय पिए में लाज करबे तब तऽ भऽ गेलै। कल के जो किया शर्म उसका फूट गया करम, ई सब शर्म लाज सब नहीं कर, उ सब थूक दही, करम हटा तऽ दही। फूटल हमर हा, जे अहाँ जरे बियाह भऽ गेल, फूटल तऽ करम हमर हा। पागल छी, बता बगली हैं, शुक्र कर कि हमरे ऐसा सिया हो जे तोरा झेल रहल छियो, नहीं तो दोसर सिया रहते तो ठोट पकड़ के पोखरी में फेंक देने रहितो। हाँ? हाँ की? गे my, गे my. हाँ, करी। ये अहाँ झेल छी हमरा कि तब- हम झेल रहल छी अहाँ के? हम झेल नहि रहल छी कमाइ तोरा। छी, नहि खटाइ छी, नहि कुछो करै छी, खाली घर में रहै छी मोगिया जी का बैठल, घर घुसना कोन घुसरा कहीं के नहीं तन, आ कहना हमरा अहाँ झेलै छियै। तब की देखै छी भोरे ओ उठ तऽ धन शुक्र करू कि नैहर से कुछो कुछो लाबि कऽ हम दै छी तऽ अहाँके पेट भरै आ सबटा गहना गुड़िया अपन हम बेच देली अहाँ खीबऽ के चक्कर में। सब दिन सबटा एकटा एकटा कऽ कऽ हमर गहना गुड़िया सब बेच देली, लेकिन कमाई के नाम नहि लै छै मनसा, तू गए। कमाई के नाम नहि लै छै। बुढ़वा के जब वृद्धा पेंशन मिलते है हमर ससुर के, तो कमाई के कौन जरूरी है, कौन जरूरी है? उ जब तक बुढ़वा जिंदा रहते तब तक उहे पार हमर उतारि देते, मरि जेते तकर बाद हम सोचबै। बियाह के लिए हमर बाबू के भरोसे या भरि जिंदगी हमर बाबू के वृद्धा पेंशन के कथी होत, कथी होत वृद्धा पेंशन लका? देख आई नया साल के दिन है, हर हर खर खर नहीं कर, शुभ शुभ के चल चुपचाप नहीं रहा। इएह हम कहि रहल छी कि आइ नया साल के दिन है, सब अपना अपना घर में अब नीक निकुत बनेतै आर खेतै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे कहै छी अपना घर चलू, जहाँ होतै जहाँ अहाँ लाबि कऽ देबै सेहा हम बनेबै और दुनू प्राणी आराम से खायब, माय बाबू के देबै दे। और नीक जकाँ अपना घर में सुखी से रहब। देखियौ अपना घर में रहबै नहि आ नूनो रोटी खैबै तऽ कोइ नहि बुझतै, लेकिन सब दिन जब मुँह उठा कऽ चलि जाइ छी अपन ससुर, अहाँ कथी कहै ओतऽके लोक सबसँ अहाँके था है? कथी कहतै? जते बेर जाइ छी तते बेर हमरा शर्मिंदगी होइत रहै है, हम मूड़ी झुका के गाँव में घुसै छी, जखने हम जाइ छी गाँव में तखने मूड़ी झुका लै छी हम। कहे दही। लाज हमरा कते होइत रहै से नहि जानि। कहे दही लोग कहि के कथी, कहि के कथी करतै? आँय, लोग कोनो हमरा खिया दै है? यही हम- पूछू ले आबे ससुराल के लोग सब अगल बगल, पितिया सास तऽ क्या गो है, 4 गो है, और पूछे आबे मेहमान की खेली नहीं खेली। भौजी हमरा एते बिखिन बिखिन के बात कहैत रहै, तो लाज नहीं लगै अहाँके? हम तैयो नहि लाज लाज लगै नहि है? करै छी, हम कोनो लार पर सुतै छी? लार पर सुतै छी जे हमरा लाज लागत? हे श्यामा माय, एहि जन्म में एहन घर वाला दऽ देला से दऽ देला, लेकिन अगला जन्म में हमरा कपार में एकरा नहीं सटिया, देखी, देखी। एकरा नहीं सटिया हमरा देखी, कपार में। देखी। हे गे। श्यामा माय, गोर लागि के कहै छियौ, श्यामा माय। अगला जन्म में एकरा हमरा कपार में नहीं सटिया। फेर देख मोगिया, फेर। कथी देख? फेर श्यामा माय, ई मौगी के दिमाग दह, बुद्धि दह, आँय? जे गांव घर के तेज तला के मौगी रहे तेहन दिमाग एकरा दह। एगो होय है बहुत जे अपना माय बाप से टन टन के अथी करे है, घर वाला के खिबै है, नहीं रह कते घिच घिच टनी के हम माय बाप लाबै सँ, है। कते टनी हम माय बाप सँ भरि जिंदगी तऽ हमर माय बाप के कमाई खेले, भरि जिंदगी खेले ओकरे कमाई, अपना कथी केले, कथी केले? अपना ठंडी के मारे घर में घुसल रहै छै, पाला मारि देता, जुआनी घर पाला के गिर मारतै ने। पड़ता, बतर खसुआ कहीं के चुप कर। चुपचाप रह। हे सामा माय, नीके नीके हमरा ससुरारि पहुंचा दीहा, नीके नीके पहुंचा दीहा। चल चल। ये कतऽ जेबै? नहि जाइया, हम तऽ कथी कहै छियै? देख आधा रास्ता चलि आयल छियै, आँय, आधा रास्ता के बाद कालीपुर जेबै, कालीपुर से सीतापुर जेबै, सीतापुर से दुर्गापुर जेबै, दुर्गापुर से चंडीपुर जेबै, चंडीपुर से मंडीपुर जेबै। बस बस बस, हमर गांव हमरा पता है, ओते कहऽ नहि पड़तै, बुझलियै कि ने? हाँ। ओते कहऽ नहि पड़तै। हम तऽ कहै छी अखनो घुरि कऽ घर चलू ने, अपना चलू ने घुरि कऽ। चुपचाप चल, ज्यादा दिमाग नहीं खराब कर। ओनाहितो जे कहे ने नीक नीक चीज खाए के हुए ना तो ससुराल चलि जायल कर। अपना चल। कमाई में घून धले ना, हाँ अपना कमाई में घून धले ना, हाँ। जा चल ना। कहियो बाहर निकले नहीं छी, एक रुपया कमाई नहीं छी तऽ कहीं जानब अहाँ? चल कथी चुपचाप। जानब? अरे पूरा बहैया कटैया, रातियो के नींद न होइया, बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया मन पड़ैया। जब बुढ़िया गे कहाँ छै गे तू, जहिया से हमर बुढ़िया बहु मरल तहिया से एहि घरमे सुन्ना सुन्ना लगै है का, जेना बुझाइया घर काटे दौड़ै है। आइ नया साल के दिन छलै, बेचारी रहितै तऽ नाचि कऽ काचि कऽ नीक नुकुत बनाबित आ हमरा खाय लए दित। आइ से देखियौ घर हमर भम पड़ि रहल हँ। कहलकै जे नारी बिना संसार अधूरा। केकरा कहबै के पतिएतै, आ जेकरो कहबै से लतिएतै। अरे अधूरा किया रहते बाबूजी, हम आबि गेली ना, बेटी जमा आबि गेलै तऽ पूरा जा भऽ जा जेतै। जा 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 जा। बाबू, हे, गोर लगै गोर छियै। लगै छी। ओ गोर की लगै छी, बाहर निकलू बाहर निकलू। आइयो आ एक नंबर के पतित छी। आइ बेर बेर कहै छी कि हमरा दूरा पर अहाँ नहि आयल करू, नहि आयल करू। आइ आ या कह जे घुसि जाइ छै कथियो, बाप कमा के धो देला अहाँके। बाबूजी, सब आइ, अरे नया साल के दिन है, एना नहीं बजथिन, एना बजबै तऽ फेर नया साल तऽ कथी? आइ कथी है? मेहमान एले तऽ नया साल के दिन है, कल खेबै मुर्गा मछली खसिया तकर बाद खा के। आइ गे छौरी, तू सै के समझाबै नहि छी का जे बेर बेर दौड़ के जे मुंह उठा के चलि अबै हौ? आइ कमा के तऽ धो गेल हौ गे, कमा के धो गेल हौ। बाबू ना नहीं बाज, हमरा लाज लगैया। कते हिनका समझाबै छियै, कते समझाबै छियै, आ भरि सब रास्ता हमरा गारि अपने बाबूजी। ढाव ढिल्ला भेल है का कर्जा बिया में माथा पर। बाबूजी ऐं? कहलिए कि मुर्गा बनेने छियै कि मछली बनेने छियै? ए एतऽ से जाओ, जाओ एतऽ से। कहली कि 500 रुपया दिया ना, जाइ छियै एकटा हाफ लाबै ला ब्लैक से। ए कहलकै शौख लगले रहि जाय मुर्गा खाय के या हाफ पिए के। मर दवा तोरा कनिको लाज शरम नहि होय, लाज शरम नहि होय, बुढ़वा सब पैसा मांगै छियै। बुझियौ नहि तऽ- होय लाज गे शरम। ससुर है तऽ मांगबै नहि हैं? तोही यौ। तोरा गारि पढ़ै छी हम। कथी ले अपना बेटी के हम बियाह केलियै? इएह दिन देखे खातिर जे माथा पर बोझ लऽ कऽ घुमैत रहू। हम बाबू आँय? छोड़ा, हम जाइ छी। बियाह शादी केलहुँ तऽ अपना कनिया के अपना घर पर रखबै ओकरा। बाबू कथी सब बनेबै कनी लाबे ने पैसा, अनवा ले छै, बना दै छै, दुनू कोई खा लेब। देख गे, तू रखते ले एला हन खाय ले? आँय? बाबू नया साल के दिन छै तऽ कुछो बनेबै ने। कुछो नहि बनेलियै हन। हम अपने जे है मार मार में जे तेल फोरन धऽ के या मझोरा बना लेली हन का। मार में? हाँ। नया साल के दिन में मर झोरा बनेलखिन हँ। तऽ कथी बनेबै हम? ओह आँय? की सोच के आयल छली कि खैबा खैबा खस्सी के मांस खैबा, मुर्गा के मांस खैबा, मछली खैबा। तऽ ओना की हमरा मारै छै? की सोच के लेके कहलियै ससुर हमर सबटा मुर्गा अहाँ मछली के कारण। एक तऽ बेसी भरला खाय ला मिलल मल गोबा खैला नहीं मल गोबा। मन चप चपेल छल कि ससुर बनेने होत मुर्गा मसाला, जा कऽ ओतऽ खूब चापब। चल, निकल बाहर, निकल। तऽ अखनो कोनो टाइम नहि भेलै हन, एक दू घंटा पेट के सोना सकै छै अगर। पैसा दिअ एक चौक पर से। मिनट एतऽ यहाँ के रुके नहि पैसा देब। दिअ चौक पर से हम मंगा लै छी। आहा। लाज नहीं होय है, लाज नहीं होय है दिअ ने मर्दा पैसा। से। यौ, की करू हम नहीं करू से नहीं जाए ना। पाइ एगो दिअ कोनो पाइ करू नहि। दिअ ने बाबूजी, 500 रुपया दिअ ने, देख, 500 रुपया दिअ ने। यार हाय, धोती छोड़ले हाय, देखै छी के बेना में ये। रहलन हमरा। ये बाबू के छोड़ ने दिया। दिअ ना बाबूजी, ये 500 भगवान। रुपया दिअ ना। यौ अपना बाप के जाके यहाँ भूकैयौ ना, हम ससुर लागब अहाँ के। तऽ ससुरो तऽ बाबुए भेलै ने। दिअ ने, देखियौ ने, 500 रुपया दिअ ने, जाइ छै लाबै ला हे चौक पर से। भगवान, कथी ले यहाँ दामाद केली से नहीं जान। आय बुझियौ तऽ हम कहलियै बेटी के बियाह करबै तऽ एकटा माथा पर के बोझ हटत, आ से ई जे कपार पर बोझे बनि कऽ हमर बैठल है कऽ। बाबू घड़ी घड़ी आ कऽ जाय। आज नया साल के दिन है, नहीं खिसिया कह, जेहा बनेबा से हम बना देब, जरूरी नहीं कि मांस मसला बा। हम कुछो नहीं बनेलियै, हमरा खाय के होतै तऽ हटिया पर जाकऽ कचरी मुरही खेबै, लेकिन हम जे खाना पीना हमर नहीं बना घर में। अच्छा तऽ कचरी मुरही ला ला दिअ, जा जा। कतऽ से? तब तक हम बैसै छियै। कतऽ से पाइ हमरा पास में है? कचरी मुरही सुतै छी कनी। एतऽ सुते के नहीं, एतऽ से उठू, आ उठू एतऽ से, उठ उठ, हट, निकल बा, निकल बा। के जा। जा के तू सेहा पाइ हाय, जो जो अपना सेहा लऽ के जो घर। बाबू बाबू जो ना के लो जाना। बड़ नीक लगे है ना सुनैत, बड़ नीक लगे है ना सुनैत, अपनो सुनै छी हमरो सुनबै छी, मन तऽ करे जा कतौ मरि जा, मन तऽ करे हँ। चल घर चल। बुझ गेल तोरे बाप भीख मंगा हो भिखारी हो एक नंबर गाँव के। घर में कते खल्ला ढुक गेल हो घर में खल्ला लेकिन ढुक गेल हो एहन घर में पतिधा दामाद नहीं देखलिए हम। जाइ छियो। हाँ जो। हम तो गोरो नहीं लगबी, गोरो नहीं लगबी। हमरा नहीं गोर लगावे के जरूरी है, बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू। आइ एहनो दामाद होइ है कहियौ तऽ अहीं सब रे कर कुटुम्ब छी तऽ बेर मौका पर अबियौ। कोनो कार्यक्रम भऽ रहलै हन, कोनो शुभ अवसर है, ताहिमे एबै तऽ अहाँके ज्यादा नीक जकाँ मानदान होत। आ कि घड़ी घड़ी अहाँ मुँह उठा कऽ चलि अबै छियै, ससुरजी हमरा ई दिअ, ससुरजी ओ दिअ। बुझियौ तऽ कथी लए हम बेटीके बियाह केलियै? सुख करै खातिर नहि यौ। आ तहियासँ केलियै तहियासँ बुझियौ दुखे दुख हमरा माथा पर चढ़ि गेल। घड़ी घड़ी अबै है, कहियो 500, कहियो 1000। कोटा वाला चाउर जे भेटै महीने महीने सबटा उठा कऽ लऽ कऽ चलि जाइ है। आ हम खिचड़ी टबका कऽ खाइ छी। एहनो बात होइके चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि ससुरारिमे वैल्यू बना के रहू आ कोनो बेर मौका पर जइयौ। ई नहि कि घड़ी घड़ी जेबै तऽ मानदान खतम भऽ जायत आ बस हमरा दामाद नहि तऽ अहूँ भऽ जायब।